के मागे, अरे बाप रे, ये मागे, अरे बाप रे, ई, अरे बाप रे बाप, ये मागे, आ, देखियौ ये मछली। ये दीदी ये कहलिए घास आने लए जाइ छियै, भैंसी ओनाही छै बाबू। ये पेट दुखाइया बड़ा जो। की भेल ये भौजी? डॉक्टर कहलकै रहए जे इएह महीना छियै तऽ अहाँ घर मे रहबै। खुशी से नाचै छी दुखाइया पे। ये घर में जाउ ने, आराम करू बस। ये माये। ये भौजी, हम जाइ छी तऽ अथी डॉक्टरन के बोला के आनै छियै। ये वाला है ना? ओना जानै छियै जे कोन डॉक्टर अपन छियै? ए ओ पड़ोसिया है। नहि, ओ जे छलै अथी खंगरेठा वाली, ओ बुढ़िया मरि गेलै, ओकरे पुतहु लुखिया छै, ओकरे बोला के लऽ के। ठीक छै, हम लुकिया के बोला के अरे बाप रे बाप रे बाप रे बाप। आबै छी भौजी। कतऽ जाइ? ये तो जल्दी आने के। दाइ, जल्दी में टाइम नहि लगेबै। कहियै हम की करबै, हमर घर वाला नहि छै, कोई नहि छै, हमर ससुरो पता नहि कतऽ चलि की गेलै। करब, नाचू ने, खुशी से मारल जाइ छियै। से तऽ नाचबे करबै। हमरा जे जाउत हेतै या चाहे जैधी हेतै तऽ हम जे छै से बधैया वाला के बोलेबै, बधैया मंगेबै। हम कोनो आज जे कुछ चमेनिया छी तऽ हमे घर ही रह रहना तऽ दिने राते काम रहे, सबके बियाह के रहे, सबके गेली रह बियाह। हाँ तऽ ने चलू। ये माये। अन्हर भऽ गेलै। माय जे करै छै से नहि देखथिन, हिनकर साउस रहै तऽ जे छै सबटा हमरा साउस आरके सबटा चेक कर दियौ, चेक कर दियौ। देखियौ। हट जाबा तो माये। देखियौ ने माय, हे हमर दियादनी के कते जे छै से हाल छै। डॉक्टर कहलकै इएह महीना, लेकिन हमसब नहि ने बुझै छियै। बाप रे बा, साई लंग सुतला, बाप रे बाप, ना ना धिया पुता ना, बाप रे बाप। माय, लाज नहि लगै छै पुतहु लग कनि एहन बात करै छै? मैया गे मैया। एक सौ एक सौ जन्म से कोई बाप रे बाप करबे काटे गमे, बाप रे बा, माई जमाई करे। माय, हिनका सबके जमाना रे हम जे नहि हिनका सबके दुख दर्द भेलै। देखी तऽ हे कनिया। हाँ ये माय। ई बच्चा होनहारी ह। तऽ केना हेतै? तऽ उएह ने बोला के लेलकै। बात तऽ करे जिले कम घेरल जाइ बा। हे रुका रुका रुका, फोन आ गेल। ये my, बाद में फोन से करब, पहिले हमरा दिया। ना, हम इमरजेंसी फोन अबै छै। हेलो, की कहलियै? बकरी बिया या आब के जाय। चिंता नहीं करो, हम एगो डिलीवरी करा कर जड़ के ए तीन गो खसी है, बाठी नहीं हो रहा है। चिंता नहीं करू, हम हिना डिलीवरी करा के तब आ रही। हाँ भाई, ठीक ठीक ठीक। माय, सुनथिन, कहलन कि बकरियो मालो जाल के बियाइ छै तऽ देखै लए जाइ छै। सगनी कथी ला होय है? बाप से बियाह करेला कि सब के पर सब चीज के करबै? माय गे, आब जे करऽ पड़तै से कहथिन। भौजी के कर दियौ। देखी तऽ। मौगिया गे, हमर डिलीवरी कराबै ले कि एतऽ प्रवचन फोन पर करै ले? हाँ, तो सुन ना, डिलीवरी। हेलो, की कहलियै? पारा बियाह ए, चिंता नहीं करू, हम आ रहली। आयो। माय ये, पारा कहूँ बियैले हन की अहाँ करै छियै? चाची, पहिले अहाँ के भौजी के करा दियौ डिलीवरी। गेल। गे माये। केना अथी करै छै ये? एते दिन जे छै से अहाँ सबके बाल बच्चा हुबै छियै। लिअ। पकड़ू। एक मिनट, जोर से जोर से दांत उठाओ। गे my, गे my, ये की भेलै ये my? ये कथी छियै ये? है पहले दान दहेज नेक झोक सब। ये देखो ने, देखो के दांती लागि गेलै ये। ओकरा गरम पानी ओकरा घर में ले जाओ, तू ओकरा घर में ले जाओ, हम एकरा से समझ लेब। तऽ भतीजा छियै, भतीजा। भतीजा भेलो, घर कोन करे? भतीजा। ये my, कनि एकरा जे छै से देखा दियौ कनि बौआ बच्चा। भेलै ये भौजी, चलू घर चलू। लऽ जाउ ने। घर चलू, उठ। ठीक से रे, चक्कर लागि जेतै। ठीक से उठ भौजी, उठ। कहलहुँ की, आब लाउ ने हमरा कनि जाउत के। ठीक से चल। जा। कहलहुँ कि जाउत के हमरा लाउ। हाँ, एना केना देबो? एते पर सौती छोड़ के पहले तोरा हियाँ कम से कम तो 5100 रुपया, दूगो सूती साड़ी, दूगो सिल्क साड़ी, दूगो बनारसी साड़ी, नाक में के नथिया, कान में के बाली, टीका, मंगलसूत्र से अलग से, ओकर बाद 5 किलो अरबा चाउर, 5 किलो उसना चाउर, 5 किलो आटा, दाल, आलू, तरकारी। My, हाँ? सबटा हम देबै। कहै छै घुरमल घुरमल बाल रे होरी लबा के, घुरमल घुरमल बाल रे होरी लबा के, होरी लगा के चाची चाचा महलों की रानी, बउआ के मम्मी महलों की रानी, पापा हवे रंडी बाज रे होरी कते अहाँके हम सुनाउ माय सबटा दान दक्षिणा हिनका मिलतै लेकिन हमरा जाउत के देथिन हे और जा सुनू ना, अखन हम दऽ जाइ छी लेला सोरी घर में, सोरी घर के मुंह पर सीस के कांटा एगो लोहा धऽ देबै, परसौती के तकिया तर में एगो लोहा धऽ देबै। 12 दिना के दिने राते मालिश कऽ देब, ओकर बाद परसौती के डाँड़ पीट एक कऽ देब आ छठिहार के रात के भोजन। ठीक छै माय, तऽ देखथिन हमरा दियादनी के, हम आबै छै सिरिस के काँट लऽ कऽ। ठीक छै, जाइ छी।